भऽ गेली तऽ तू। मिलहु ला मार करै छ, ऊपर से की की आइतो रहै छ, बड़ा हमरा गुस्सा चढ़ैत रहै। तऽ की करू, की की आउ नै? दर्द बर्दाश्त नहीं कर सकै छी थोड़ा बहुत। कैला दर्द बर्दाश्त करबै? सुन न। हाँ बोल ना। कते तू लेट लगा दै छी आबै में? रे कनि खाना बनबै छलियै ना। खाना तऽ दुआरे। बनते रहते, कम से कम हमरा पर तऽ ध्यान देल करही। रे सुन ना, तोरा पर तऽ ध्यान दै, हम नहि दै छियौ तऽ दोसर कोइ दै छौ? ओना कैला छोड़बै छी धरा ना। रे तू हरदम एना किया नोचैत रहै छी हमरा? पागल छी हम, तोरा से प्यार करै छी ना तें दुआरे। तू प्यार करै छी तऽ एकर की माने जे खाली देहे नोचै छै तभिए प्यार होइ छै से कर? अरे की कही, कि प्यार बर्दाश्त दिल से होइ छै? बर्दाश्त नहीं हो माय पाबै। गे। धुर, सुन ना, बैठ के बात कर। देखी अभी ना शादी से पहले लोग दिल से प्यार करै छै आ शादी के बाद होइ छै जिस्म से प्यार। देखी शादी के बाद भी उहे काम लोग करते आ शादी से पहले भी उहे काम करते, तऽ किया ना हम तऽ चाहै छी कि हम तोरे से शादी करूँ, लेकिन ओहिसे पहले हम चाहै छी कि हम सुहाग रात मना। नहीं नहीं, हम तोरा न कर देबै ना शादी से पहले। सुन ना, हम शादी से पहले तोरा ना ई सब कर देबै। पागल छी, हम तोरा से प्यार करै छियौ। रे तू हमरा से प्यार करै छी तऽ हम कहाँ कहै छियौ जे तोरा से हम ना करै छियौ? हम तऽ अपन हर चीज तोरा नाम करि देलियौ, लेकिन अभी ना, उ सब शादी के बाद, कियाकि सुहाग रात जे लोग मनबै छै ने तऽ ओकर मजे किछु आओर रहै छै। सुन ना, सुहाग रात तऽ मनेबे करबै, लेकिन हम चाहै छी पहिले तोरा साथ मना लूँ। नहीं देखी अभी तू सुहाग रात मना लबी तक इंटरेस्टे खत्म भऽ जेतै भाई। सुन ना, ओना ना करना, तू बैठ बैठ के इधर बात। सुन, तू कथी ला बजेली पहिले यहाँ पर एलियै कथी ला? यहाँ पर एलियै जे दोनों आदमी एक दूसरे के देख बैठ कऽ देखे के तो कनी फोनो काल पर बात। वीडियो कॉल देख ली त लोग गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मिले ला कथी ला आबे? बस यही प्यार आबै मोहब्बत छै करेला ना। आबै छै, देखी राय बाप, तोरा हरदम जखनी आबै छै तोरी छिछोरा पंती वाला न आदत जाइ छौ। सुन ना। की? मोन हमर केना दन करे जब ये तोरा देखे छौ ना ई होठ में लिपस्टिक त अच्छा। मोन हमर केना दन करे लागे छै। सुन ना। की? आराम से बात कर ना, एना कोई प्यार बात करै नहीं छै करबे से यार, कर। एक त चुप ई कोई प्यार के मायने चोरी नहि छुपके भेलै से एक यार। त मिले ला ली ना, बात करबे कोई देख लेते तें तो झट सन काम करा पट सन यहाँ से निकल, ज्यादा समय नहीं लगो। सुन ना। की? तू सब दिन तोरा वएह चीज चाही। बस। हम न देबो। नहीं देबी? ना। नहीं देबी त ठीक हो, तू राम जाइ छी। सुन ना। की? ई तोरे से हम प्यार करै छियौ, दोसर से नहि करै छियौ। बार तो बार तोरा हम कहाँ कहै छियै हम दोसर से करै तू छियै? कथी ले रुस रहै छै हमरा तऽ सब? हमहूँ तोरे से करै छी, हम केकरो और से थोड़ी करै छी। हमरा कहै के मतलब ई भेलै, अभी जे तोरा हम दऽ देबो सब कुछ तऽ फिर सुहाग रात में जूठा भऽ जेतौ ना, छी मजे ओकर खत्म भऽ जेतौ नहीं यार। कुछ भी नहीं होते, सब सही रहते। नहीं सुन, इतने दिन से प्यार के लिए आज तक ना उ काम दुनू आदमी ना करी, कुछ दिन और बर्दाश्त करे के। तऽ ठीक हो, बर्दाश्त कर ले तू, हम जाइ छी, हम बाबू बजबे तो खोजे धोके मामा यार। जाइ छी। हाँ फिर कहियो मिलबो, ठीक हो? ठीक छै। ठीक हो, बाय। बाय। जाइ छी अपना मम्मी के पूछबै, हम अपना मम्मी के कहबै ओकरे से शादी कर दै लए, लेकिन बहुते हमरा से प्यार करै छै उ। कितना देर से इनको हम इंतजार कर रहे हैं। ये मंगला अपना आप का क्या समझता है, जो बहुत स्मार्ट हूँ मैं, हैं? इनसे थोड़ी हम दिल से प्यार कर रहे हैं, उससे तो हम दिल से खिलवाड़ कर रहे हैं, हम उसके सुंदरताई पर हम नहीं जा रहे हैं। अपना आप के जो बहुत सुंदर समझ रहा है, हम बहुत सुंदर है, उसके जिस्म से हम प्यार कर रहे हैं। इतना देर से इंतजार कर रहे हैं उसको हम, अभी तक ये नहीं आया है। देखिए तो थोड़ा सा दिमाग उमाग नहीं है, बताता हूँ आता है तो ये कैसा होता है नहीं होता है, सो पैसा दे के हम इसे प्यार करते हैं। अंगूरी आबि गेली तू? हाँ आबि गेलियै। एते देर से तू हमरा इंतजार के ले कर गेली से कह ना। अरे थोड़ा टाइम लग गेलै कन, मम्मी पापा कहलकै कि अभी नहीं जाले, एकटा काम छलै, काम कऽ के तकर बाद एलियै। अच्छा। हाँ। तऽ एहन तोरा कोन काम भऽ जाओ से पहिले कहना, तऽ हम 2 घंटा से खड़ा छी, हमरा नहीं सुन ना। घरे केओ छै। कहलियौ कि की कन 20,000 के जरूरी है, कन देबही? 20,000 रुपया? हाँ। पैसा तो तोरा हम देबे करबो, हम कहाँ कहै छियौ तोरा नहीं देबो पैसा, पैसा दै छियौ कि नहीं तोरा हम? हाँ तऽ कन काम है कन अभी तुरंत। हाँ मतलब आज चाहे काल्हि तू दऽ दीहे। हाँ काल्हि दऽ देबो। बाकी तू जे कहबी हम से तोरा करे ला तैयार करबी छी। ना? हाँ। तऽ तू जे कहै छी से हम करै छियै ना, जहाँ हाँ, कहै छी करै तहाँ छी। आबै छियै ना। हाँ। तऽ फिर? तऽ फेर तू एते लेट के ले लगा दै छी से कह ना। लेट नहीं लगबै छै, बस काम भऽ गेलै ताहि दुआरे लेट लगबै छै, ज्यादे टाइम नहीं लगू, ठीक हो? हाँ। चल आबै छी, तोरा जे काम हो से काम पूरा कऽ दै छी। ठीक छै। लेकिन हमरा 20,000 रुपया दऽ दिहे। हाँ काल्हि दऽ देबो 20,000 रुपया। ठीक। ठीक छै चल। अरे तोरा एहन माल तऽ सबके चाही। हाँ हम बड़ सुन्दर छियै। तोरा से तोरा एहन। जल्दी से की भेलो, चोट लगलो? नहीं यार, तू एते परेशान हमरा कऽ दै छलै, मत पूछ। बड़ परेशान भऽ गेली तू। मिलहु ला मार करै छ, ऊपर से किकियाइतो रहै छ, बड़ा हमरा गुस्सा चढ़ैत रहै। त की करू, की कियाउ ना? दर्द बर्दाश्त नहीं कर सकै छी थोड़ा बहुत। कैला दर्द बर्दाश्त करबै? ठीक हो, सुन ना। की कहना? तू अब घर से जो, हम घर जा रहे छी की? ठीक छै, जो। ठीक हो, बाय। बाय। माय। हाँ। की करै छी? की करै छै, देखै नहि छी राति बिराति कुत्ता बिलाइ घुसि जाइ घर में, ढड्डी टूटल है से। तऽ छोड़ दही ना, तोरा बुते से है तऽ बाबू अइते बाहर से तऽ अपन कर लेते। तऽ बाबू बुते सब काम बाबू पर छोड़े छोड़ले रहबै सब काम, कुछ कुछ तऽ अपनो नहि करैत रहबै। सुन ना, थाकल हारल अइते ओकरा की कहबै, ढड्डी के सरियाबू? नहि तऽ हमहूँ करि देबै, असगरे कोनो काम में भिड़ जाइ छी तू, हमरो नहि अरबैत रहै छी कोनो काम। तू रहै छी अंगना में? नहि रहै छी तऽ तू हमरा कहबी ना जे काज ई काज कर। अच्छा की कह, की कहला चाहै छै? कहलियौ की माय, एगो बात कहियौ? कह ना, दूगो बात कह। गोसेबी ना ना? अरे गोसाए वाला बात होतो तऽ हम गोसेबो, किया नहि गोसेबो? आ नहि गोसाए वाला बात होतो तऽ नहि गोसेबो। माय सुन, बाप रे मन लगो खुश की भेलो के? कहलियौ की, हाँ देखी अपना आरके तऽ गरीब छियै ना, तऽ कतौ तऽ तऽ हमरा जाने है कि गरीब छी। कतौ तऽ बियाह करबे ने करबी हमर। तू छोरा नहि छौ मंगला, ओकरे से हम की हमे ओकरे से हम प्रेम करै छी। बाप रे दिमाग खराब हो गेलो तोहर। ओ कहाँ अमीर घर के बच्चा है, हम कहाँ गरीब छी। तू गरीब घर के बच्चा छे, बड़का सपना देखना बंद कर, बुझली ना? नहीं के my, उ कहलकै सपना देखे के अधिकार खाली बड़का बड़का लोग के होय है, हम गरीब आर के सपना देखे के अधिकार न है, बुझली? नहीं के my, सुनी ना, एहन कोनो बात नहीं छै। हमे कहलियै ने मंगला के, तू हमरा से शादी करे ला तैयार छै। नहीं गे, तू बड़का घर के बच्चा सबके नहीं बुझै छियै, इज्जत से खिलवाड़ करैत रहे है खाली। तू की जाने गेलही? तू तू देख ओते नहीं अथी कर, बात के खत्म कर, छोड़ा से मिले के दोबारा कोशिश आर नहीं कर, कह दै छियौ। नहीं गे my, सुनी ना, ओ छोड़ा ना, ओ छोड़ा बड़ नीक लोक छै, तू नहीं जानै छी। ओ हमरा ना वादा केलखिन, कसम उसम खेलकै हन, ओ हमरा से बियाह करतै। कसम खाए के चीज है, कसम खेलकौ कोनो कसम आ कोनो वादा पूरा करे वाला नहीं हो, बुझली ना? आइ आइ कसम खा लेलकौ, आइ तोरा साथे मीठी मीठी बोली बोललो आ काल्हि के मुकर जेतौ, बुझली? नहीं मुकरतै, कहलकै हम करबो। केना मानि लियौ करबो? तू बात मान, तू बतियाइ ना जाके। हम बतियेबै उ सब कहियो नहीं, ना ना कर मक्खी तक नहीं बैठे देतै, कहतै कि हम नहीं करम, साफे इनकार कर देतै। कहलकै अगर हमर बाबू न करतो ना बियाह तोरा से, त हम घर से तोरा तकर बाद ल लेबो, हम घर से निकल जेबै बम्बई दिल्ली कतौ तोरा ल करो। दिल्ली बम्बई ओना तो छोड़ा सपना देखाबै हो तोरा, बुझली? एक और बात कर, बोले से बोले में करे में बहुते के अंतर रहे है, बुझली? माना एक और तरफ बात कर की जाए चमड़ा खा। आगे 10 लाख 20 लाख मांगते तो हमरा ओते ओकाद है नहीं मांगे, कुछ नहीं लगते उ, कुछो नहीं, सिर्फ हमरा से प्रेम विवाह करते, किया कि हम ओकरा बहुते चाहे छी, जान से ज्यादा वो हमरा चाहे छै। तकर माना एक बेर तू बात करना बस। करबै बेटी, तोरा संतुष्टि ला हम करबो, मगर हमरा नहीं पता कि उ छोरा मानतो कि नहीं मानतो, बुझली? मानते माय, तू कितने अच्छा माय। चल पहले घरे चल आ तू जे हो ओकरा बाप। हमरा की कोई हमरा तऽ अभिये से छन छन परान बीतैया, डर हो जाए, मानतो कि नहीं मानतो कि जाने गेली। चल ना ओकर बाबू से तू बात कर ना, छोरा से कम बतियेनी। बाबू तो ओकर बाहर रहे, बाबू से कोई बात ओकर माय हतै ना, नहीं नहीं बाप बाहर रहे। बौआ बौआ छियै बौआ? उठू ना। ठीक छी। हाँ हाँ बोल लगै छी। खुश रहू, बैठू। विशेष बात करे की बात? विशेष बात करे के अहाँ से। कोन बात? कोन चीज के दिक्कत? की भेल संग? दिक्कत नहीं कुछ, हमर माइए के दिक्कत वाला बात नहीं है। तो हमर बेटी अहाँ से प्यार करे, कहे है माय गे हम जब बियाह करब तो ओकरे से बियाह करब। ई की बाजि रहल छी चाची? की बाजि रहल छी? दुनू साथे रहै छी, एक साथ रहै छी, खाइ पियै छी, उठै बैठै छी, देखियो ई सब तो अलग बात है, एक दोस्त दोस्त रहे तो वैसे ही लोग खाए पिए उठे बैठे साथ सब कुछ करे, लेकिन शादी बियाह कहै छी ई अहाँ की बाजि रहल छी? शादी बियाह पवित्र बंधन छै, बांधि जेबै। देखियो अभी हम शादी बियाह नहीं करब। ई की बाजै छी तू? हां तू ना कहने रही जे हम तोरे से शादी करबो जब करबो तब? हां तोरे हम छियो, तोरे से प्यार करै छियो। अरे यार त कहलिए त कोन सा बड़का बात भ गेलै? बड़का बात केना नै? के मतलब तू मैं के कह देलिए, तू मैं के लगा तू हमरा घर पर चल एली। किया नै आबो? तू कहले जे शादी करबो तोरा से, जब तू आइ काल आइ करी शादी काल करी शादी, जब तू हमरा से शादी करबे करबी त हम अपना मां के कहलिए जब तोरा गार्जियन से बात फाइनल करलो त बढ़िया रह तोरा ना। बौआ हमरा तोरा से शादी नहीं करबा। बौआ सुनू, एहन बात अहाँ नहीं बाजू। अहाँ चाची नहीं बाजू, इहे में भलाई। कभी भी ऊंच घर नहीं बाजू, ऊंच घर के कभी भी सपना नहीं देखल करो, ख्वाब देखल नहीं देखल करो। हमरा मां की बात अभी हमरा गरीब छी गरीब छी त की छी? हां तोरा एते हम तो हमरा मैस जुबान रहे की? हां रुक जे कह दै छियो, जादे हाथ नहीं लगा, कॉलर छोड़ के बात काल करे त कह देलियो। छोड़ के कमीना। देखो अहाँ एक बात बताबू त, हमरा बेटी के जब अहाँ के नहीं बियाह करे के रहत हमरा बेटी के ऊंच ऊंच सपना किया देखलिए अहाँ? अरे वैसा ही दोस्ती यारी में ऊंच ऊंच सपना थोड़ा बहुत होइत रहे का। त कभी खिलवाड़ करेला प्यार करे है लोग। ई कमीना गरीब के जिंदगी के साथ खेलला। हम एकरा से प्यार नहीं केलिए। अहाँ अमीर छी, पैसा पर सब चीज छुप जाता अहाँ के, आ हम सब गरीब लोग छी, हमरा सबके नहियो किछो करबै ना तो ओनाहितो लोग मुंह धैने रहे है बोलेला, बुझलिए? हम कुछ नहीं जान छी, आगे प्रणाम कर छी, बेटी के जहां मन है तहां बियाह कर दिया। आ फालतू के ई सब के चक्कर में नहीं पड़त। हमरा फालतू के चक्कर में पड़ै छी। रुक गे बौआ रुक, हम पाइ नखरा निकल हमरा घर में आके उल्टा हमरा हमरा सामने में हमरा बेटी के हाथ में छोड़ सकै छियै, समझ गेलियै? नहीं बियाह करम अहाँ अपन घर खुश आ हम अपन घर खुश। हम एकरा से नहीं बियाह करब, एहि दुआरे कि हम दोसर लड़की से प्रेम करै छी। ओ बड़का घर के जाओ जाओ जाओ, बड़का घर के ना धोखा दऽ दे, धोखा याद रखब अहाँ, धोखा दऽ देत। तखन से त हम सोचै छलियै कि जे तू शायद गरीब जान के तू हमरा कहै छी जे बियाह नहीं करबो, हमरा ई बात नहीं पता रहे जे तू दोसर लड़की से प्यार कर छी, हमरा जिंदगी के खिलवाड़ करिए तोरा, खिलवाड़ करिए। बस बेटी तू समझ जो, तोरा कहलियो रहे कि अमीर घर के लड़का तोरा लायक नहीं हो, तोरा कह देने रहियो। उठ बाबू हमर उठ, उठ न गे। यहाँ पर नाटक नहीं करू, चलो जाके बाहर पर रोड पर जाके कानू। यही खींचा नहीं गेलै गे अमीर सबके गरीब के इज्जत कथी होए? हमरा सबके त गरीब छी ना त हमरा सबके इज्जत प्यारा है, दौलत प्यारा नहीं है, बुझलिए? चल बेटी, तोरा तोरा से हम सच्चा प्यार करने रहियो, तोरा हरदम सुतत उठत खाइत पियत तोरा भगवान के रूप में देखे छलियो और पूजै छलियो और सपना देखे छलियो पति बनबै के, लेकिन कभी ना तुमरा प्यार के काबिल नहीं रही। ई कहै हो ना कि हमर नहीं करै छी, कुछो नहीं करै छी, ए तोरा काबिल नहीं होगे, ए तोरा नीक घर बर कोच क देबो बियाह जो ई पछतेतै के पछतेतै। खिलवाड़ केलियो आ तै दुआरे अपना मैं के पैर घुट पकड़ के मना के लेली रहे। देख लू बौआ कह दै छी हमर बेटी के आंसू खाली रह जात, आंसू हमर बेटी के अंगार भ के पड़ता त कह दै छी। जाओ जाओ यहां से, जाओ जाओ जाओ। हम गरीब घर के ख्वाब देखे है, बड़का घर के सपना देखा, सुंदर लड़का स्मार्ट लड़का से बियाह। कहाँ रहि गेलै? ओकरा कहने छलै कि 20,000 रुपया दै लए, कहलकै चल ठीक है काल्हि खुना हम दऽ देबै। कतऽ रहि गेलै छोरी से नहि जाने अंगूरी, कते टाइम लगा देलकै। देखी एते कहीं टाइम लगल कि हन? कते टाइम लागि गेलो? कते टाइम तो लगा देली ना ना, जल्दी पैसा ला ना, बहुत जरूरी है जाइके। पैसा कहने छलै ने 20,000 रुपया दै लए। 20,000 रुपया? अरे काल्हि कहने नहीं छलै 20,000 रुपया दै लए। अरे तो सब दिन तोरा हम पैसा दियौ। अरे तू हमरा से प्यार करै छी तऽ पैसा नहीं देबही? तू हमरा से चाहै छी ना, हमरा दिल से प्यार करै छी ना, तऽ तू तऽ हमरा लिए कुछ भी कर सकै छी। पैसा कोन बड़ा बात है, जमीन जथा सब कुछ तू लिख देबही। अरे जमीन जथा लिख देबो तू एना किया बजै छी? तोरा किया हम जमीन जथा लिख देबो से पहिले कह ना। हां तोर हम हमरा बाप नहीं छै, तोर हम लवर छियो, तोर प्रेमिका छियो, तोर हम आशिक छियो। आशिक छियो, प्रेमिका छियो, तोरा से हम प्यार त्यार नहीं करै छियो, बुझलिए? एक साल तो मैं तू सुन ले कान खोल के। ई की तू बाजि रहल छ अंगूरी? कथी बाजै छियै हम? जे जनून छौ से बाजि रहल छियै। तू हमरा से प्यार नहीं करै छी? नहीं नहीं करै छियो तोरा से प्यार हम। यानी दिन रात मिलै छलियै दुनू आदमी, सब कुछ करै छलियै, उ सब की झूठा छले? तू हमरा साथे खेले छली? हाँ तोरा साथे खेले छलियो हम, उ झूठा प्यार छलो, हम तोरा से प्यार नहीं करे छलियो। तोरे से मैं हमरा बियाह करा देत रहो, कोनो डॉक्टर इंजीनियर से हमरा बियाह कराओ तू। वाह वाह, हाय रे मेरी किस्मत। सही में कहल गेलै कि साला जेकरा लिए मरू तेकरा आँख में पानी नहीं, आ जे हमरा लिए मरे साला हमरे आँख में पानी नहीं। हमरा से प्यार नहीं केली? नहीं ना, तुमसे प्यार मैं नहीं करती हूँ, समझे ना? ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। हरदम पैसे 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 के लिए तुम हमसे प्यार करते थे ना, जो पैसा देगी इसीलिए। टीचर कहाँ गए थे, गंगा कहाँ गए थे? अरे पैसे के लिए मैं नहीं प्यार किया था, कौन चीज के लिए? मैं तुमको दिल से चाह रहा था। अच्छा, लेकिन मुझे क्या पता कि तुम इतनी डाइन निकल पाओगी। हाँ डाइन निकल पाओगी, यही भिखमंगा से हम फटीचर से मेरा माँ बाप शादी करेगा। चलो पागल आदमी कहाँ के रिटर्न। मेरा किस्मत ही खराब है, मेरा नसीब ही खराब है, थोड़ा सा दिमाग नहीं है। इतना बड़े घर की मैं बेटी हूँ, इनसे हम शादी कर लेंगे। नहीं मामूली में से नहीं करता है तुमको। ठीक है, तुम खुश रहो, बड़े घर की बेटी है तो बड़े घर के बेटा से तुम ब्याह करना। अच्छा, तो फिर क्यों मुझे वो सपना दिखाई? क्या सपना हम दिखाए? तुम दिखाई और किसी ने दिखाई? दिखाए। फिर बोल मत ज्यादा, थप्पड़ उठाएगा तो सीधा बोल मत ज्यादा। क्या बोल मत ज्यादा? बोल मत ज्यादा, बोल मत ज्यादा। पैसे के लिए हर वक्त आएगा, 20,000 दो, 20,000 दो। आज के बाद तुम हमसे मिलना नहीं है ना, मेरे बारे में कभी सोच रहा। तुमने जितना मुझको यूज किया है ना, जो मैं जानता हूँ, हमेशा तुम यूज करने के लिए मुझे बुलाती थी और किसी के लिए नहीं बुलाती थी तू। हम तुमको यूज किया है, तुम्हारे जैसे भिखमंगा फटीचर से नहीं हम शादी करेंगे। तो फिर क्यों कसम खाई, क्यों वादा की जो मैं तुमसे प्यार करता हूँ? कब किया वादा हम तुमसे? कभी नहीं किया हम। पागल इंसान, क्यों बोली कि मैं तुमसे शादी करूंगी? क्यों कब बोले हम तुमसे शादी करेंगे? कब नहीं बोली? तो जब मिलती थी तब यही बात बोलती थी। अच्छा, ऐसा उतना हल्का फुल्का होता रहता है, समझा ना? हाँ तो तुम्हारे नजर में होता होगा, मेरे नजर में नहीं होता है। मैंने तुमको दिल से चाहा था। अच्छा, इतना बड़का घर के मैं बेटी हूँ, ये सपना देख रहा है, सपना ख्वाब। बहुत हो गया, ऐसे हम शादी करेंगे शादी। आज मुझे पता चल गया कि किसी लड़की पे विश्वास नहीं करना चाहिए, खास करके अमीर घर की लड़की पे तो कभी भी भरोसा नहीं करना चाहिए। अच्छा। क्योंकि वो प्यार कर ही नहीं सकता है, वो हमेशा खिलवाड़ करती है और कुछ नहीं करती है। हम प्यार करना चाहिए तो गरीब की लड़की से प्यार करना चाहिए कि दिल और जज्बा दोनों से मतलब चाहती है। अच्छा, तुम्हारे जैसे तेरी सूरत। आज के बाद तुम मेरे बारे में कभी सोचना नहीं, और मेरे प्रति तो अपने दिमाग से ख्याल हटा लो। अच्छा, समझ? आज के बाद तुम मुझसे मिलना जुलना बंद, तुम बड़े घर की बेटी हो। हाँ, हाँ जाओ तुम, इन्हीं से हम शादी करेंगे, फटीचर भिखमंगा से। इतना मैं बड़े घर के बेटी हूँ, मेरा माँ बाप सोचेगा तो क्या देखेगा। जाओ जाओ, दोबारा लौट के नहीं आना तुम भी। धान में तो खाद दिए पड़तो। खाद देबै तब ने फुकना के बढ़तै के। वएह ने बेटा से गेबे कइले, और खाद डालल तो कैल हो गेलन। हां चाची गोर लगै छै। जाओ बौआ, हमरा की गोर लगै छै, किया गोर लागब हमरा? चल के चाची सुनू ना, अरे कहले ना रास्ता हमर छोड़। हम जे गलती केली हम बहुत पछतावा हमरा भ रहल है। बौआ बड़का घर के लोग के पछतावा आर नहीं। अरे हमरा माफ कऽ दिया ना चाची, हम कहै छी हमरा माफ कऽ दे, सच तू हमरा माफ कऽ दे। हम तोरा नहीं पहचान पेलियो कि तू कोन देवी रूप छी आ तू हमरा से कते प्रेम करै छी, कते चाहै छी, लेकिन हम उ दौलत वाली के चक्कर में आके हम फंस गेली, ओकरा हम चाहे लगली, लेकिन दौलत वाली हमरा नहीं भऽ पेले छै। हम हाथ जोड़ै छी, बोल तोहर पैर पकड़ै छी, हमर तोरा सिवा हम केकरो नहीं होबे, तू हमर सब कुछ छी। केना हम सब हम यकीन कलू कि अहाँ पछताइ छी? अहाँ जे कहबै हम से करय ला तैयार छी, अगर अखन कहबै तखन हम एकर मांग भरै ला तैयार छी, हम एकरा अपनाबै ला तैयार छी। हम केला बियाह करू हम अहाँ से बेटी के? हमरा गाँव समाज में नाम है कि नहीं है, इज्जत है कि नहीं है? भरोसा केकरो पर एके बेर कयल जाइ छै, लेकिन ओ भरोसा तुम ना तोड़ देली। अहाँ तऽ विश्वासघात केलू। तोरा अमीर सबके खेले के गरीब के जिंदगी से जरूर आदत छौ, लेकिन हम गरीब सबके खेले के आदत नहीं छी। हम गरीब जरूर छी हम सब, लेकिन ईमानदार इज्जतदार छी। हमरा सबके इज्जत प्यारा है, कम खाइ छी बुझलियै, लेकिन केकरो जिंदगी के साथ खिलवाड़ न करै छी हम सब। ताहि दुआरे चल गे दाइ चल। हमरा माय के हमरा वजह से बहुत अपमान भेलै, ओहिके लेल अभी तक ओहिके लेल हम कहै छी क्षमा मांगै छी, हम कान पकड़ै छी, हम क्षमा मांगै छी, पैर पकड़ै छी। की भेल? जाओ ना बड़का घर के बेटी लग, हम नहीं दौलत वाला छै बेसी और पैसा देत झोला नहीं, हमरा नहीं चाहिए, हमरा सिर्फ शनिचरी चाहिए बस। एहन लड़की हमरा कतौ नहीं मिलत जे हमरा दिल से दिल जान से हमरा से प्यार करै छल, एहन लड़की हमरा कतौ नहीं मिलत चाची। अब एहसास भेल नहीं रह सकै छी, अब एहसास भेल अहाँ के? हम एहि प्यार के तभी आब स्वीकार कर सकै छी। तू हमरा माय के प्यार पर गिर कऽ और हमरा माय से माफी मांग। हम तो माफी मांगे ला तैयार छी। माय माफ कर देतो चाची, तभी हम माफ कर। हमरा माफ कर दिया चाची, हमरा गलती पर बहुत बड़ा पछतावा भ रहल, हम अफसोस भ रहल कि बहुत बड़ा हमरा से गलती भ गेल चाची। अहाँ के हम अपमान केलो, घर से निकाललो, हमरा माफ कर दिया। छोड़ू न बौआ, छोड़ू, उठू उठू ना, उठू ना। अहाँ पछतैली ओ है बहुत बड़का बात भऽ गेलै। सुबह के भूला अगर शाम के आबै है तऽ ओकरा भूला नहि कहल जाय। अहाँके एहसास भेल ना? हमरा पूरा एहसास भऽ गेल कि हमरा सही से ज्यादा कोई हमरा प्यार नहीं कर सके है दुनिया में। हम एहि ला ना कहली रहे कि बौआ अहाँ नीक छी, नीक स्वभाव है अहाँके। हम नहीं जनै छली हन कि अहाँ एते घमंडी छी। नहीं हम नहीं छली, लेकिन उ छोरी अंगूरी हमरा ई चक्कर में फंसा के हमरा एहन बना देलक। चलू की सनी छी, की चाहै छी तू? तू माफ कर दली मैं। हम माफ कऽ देलियै। सबसे बड़ा गुनेगार तोहर हो। तू की कहला चाहै छी से हमरा कह। तू जेहे कहबी हमरा, हम सेहेटा करबो। मैं हाँ बाज। एक गलती भगवानो माफ करै छै। एक पहला गलती एकर छलै, तू माफ कर दली। हमरा अगर 10 जूता मारते रहे, हमरा जिंदगी साथी अगर कितनो ही खेललक, हम एकरा माफे करतियै रहे, कियाकि हम एकरा दिल से चाहै छियै। पहले भी चाहै छलियै, अभी भी चाहै छियै और हमेशा एकरा हम चाहबै। लेकिन तोरा जब अपमान केलको बस हमरा उतने दिक्कत छै। जब तू माफ कर दली, आखिर हम तो एकरा दिल से प्यार करै छियै अभी भी। अच्छा कोई बात नहीं है बेटा, माय के करे जा एहने होइ है जे बाल बच्चा अगर गलती करे ना तो माय माफ कऽ दे है। माय के दिल में कुछो बुरी कपट नहीं रहे। हम तोरा भी ना एक पल नहीं रह सकै छै सनी चली। हम बहुत बड़ा पाप केलियो सनी, बहुत बड़ा पाप केलियो। शायद भगवान हमरा ई जन्म के अगला जन्म में हमरा माफ नहीं कर दे सनी, बहुत बड़ा हमरा से पाप हो गेलो। लेकिन अब नहीं तोरा सिवा हमरा जिंदगी में कोई नहीं है। सिर्फ तू ही हमरा जिंदगी में छे और कोई नहीं है तोरा सिवा हमरा जिंदगी में। हम तोरा अपना बोला तैयार छो, जहिया तोर माय के तो हम शादी कर ले तैयार छो। बौआ बाबू के अहाँ फोन करू आ चलू घर चलू। ठीक है चलू घर, चलू घर पर माय बाबू से बात कर, हम शादी कर ले तैयार छी। चलू चलू।